तो हेलो गाइस, सिलेंडर खत्म हो गया। कथी खत्म भऽ गेलै? देख सकै छी अहाँ सब, ठंडी बहुत बढ़ि गेल छै, ताहिके लऽ के घुसियाल छै जैकेट हमरा सब। पहिनऽ पड़े। देखियौ, जैकेट तऽ हेबे, तकर बाद देखियौ डबल ब्लैंकेट देख लियौ, एगो ई, एगो ई, दूगो ब्लैंकेट भऽ गेल। तऽ इहो ठंडा लगिते छै। हमरा सबके गाममे बर्फ गिरेवला है। बर्फ देखै छियै। -2 डिग्री तापमान है अभी हमरा के गाँव में, -2 डिग्री तापमान है। माइनस में चलि रहल है। -2 एको डिग्री। दिन जाने जकरा के नाटक करे, देखियौ शर्टे पहिनने छियै हम। अच्छा, मान के चलू शर्ट पहिनी तऽ ब्लैंकेट तऽ झूठो के नहि ओढ़तियै। चुप यार, हम जैकेटे नहि खरीदने छियै। से कहियो ना, जैकेट नहि खरीदने छियै, अहाँके कमी है नहीं हो। पाइए खत्म भऽ गेल। अहाँ सबके तरफ ठंडा लगे कि नहीं लगे से हमरा कमेंट में कनी बतायब अहाँ सबके, अहाँ सबके ठंडा लगे कि नहीं लगे। हमरो और के दिशा तऽ बहुत ज्यादा ठंडा लगे है। एकदम टोपी और लगा के। 10-12 दिन भऽ गेल हत नहेला बुझाय हमरा आरके। अहाँ सब ठंडा में कते दिन बनाए छी दोस्त? अहाँ सब कमेंट करके बतायब कनी। सब एक दिन बनाए छै, एक दिन छोड़ कऽ। हाँ, हमरा सब तऽ 12 दिन भऽ गेलै। हमरा सबके लेकिन बेसी दिन भऽ गेलै, किया बहुत ज्यादा ठंड है, फ्रिज के जरूरत नहीं दोस्त। अहाँ सब से समझ सकै छी अहाँ सब, ठंडा महीना में और ही पड़ता खाना बनल आ 10 मिनट, 10 मिनट के बाद अहाँ जेबै खाय लए तऽ फेर पूरा पानि पानि। कोई नहीं है, वीडियो बनबे है। देखै छी हमर बाबा सुतले साइड में। बाबा हो, ओ बाबा, हमर बाबा के एक्सपायर डेट भऽ गेल बुझे हमर बाबा। कोई बात नहीं, निमंत्रण मिले कुछो अबे। हाँ बाबा, हाँ हाँ। भाई देखिए, कुछ 2-4 दिन तो करे। हे देखियो, हे देखियो, इएह छै हमर बाबा। कथी कथी? देखै छियै बाबो के बहुत टाइम भऽ गेल छै। और बाकी अहाँ सब बताउ, केना छी अहाँ सब? बहुते देर हम अपने सुपाल कहाँ बजि देखे लेलियै। ने? अहाँ सब कहियो कुछो। देखै छियै एगो सुतल है, इएह बहू वाला। कथी वाला? ये प्राणी है, ये देखै छियै। प्राणी तो हमरा से नहीं बजे के। प्राणी है ये। प्राणी। और अभी दोस्त खेत में बहुत काम हम लोग के चल रहा है, ताहिके लऽ के वीडियो नहीं आवे है। वीडियो हेतै अभी बस। सुबह में चढ़ा देब, देख लेब। कान में उंगली केला करै छी? हटा ले। मुश्किल से 10 दिन, 5 या 10 दिन और। लोग के दे, लोग के। देखिए, हमर बाबा पूछे कि वीडियो बना के ककरा दै छी। दोसर आदमी और के देखे। अमेरिका में दै छी, बेचे। ई भेलै बेचना है। ई भेलै बेचना है। ई भेलै बेचना है। अमेरिका में दै छी, अमेरिका में पोस्ट केना है। तो दोस्त दुकानदार ले वाला हो। देखियौ हमर बाबा कथी कहै छै कि खूबे के लेके कस्टमर बन तब तऽ। देखै छियै यौ, बाबा कथी कहि रहल छै। देखियौ, बाबा कहै छै ई वीडियो बना के ककरा बेचबही, के लेतै ई वीडियो? अहाँ सब लेबे नहि करिए। अहाँ सब एक बार बाबा के अहाँ सब एक बार अहाँ और सब शेयर कऽ दियौ एक बेरी बाबा के। अहाँ सब वीडियो के दबा के शेयर करू, लाइक करू और सपोर्ट करू हमरा सबके। आब हमरा सब ब्लॉगिंग बराबर एते, ब्लॉगिंग, कॉमेडी थमेडी सब एते। कॉमेडी कथी छै? कॉमेडी मतलब उट पटांग चीज थोड़ा बहुत मिक्स रहते, की बुझली? एहिके लऽ के हाँ। बजैत कला कौन रमा ताकह ने, कृष्णा कहै छै ओकरा निर्मल के, बजैत कला कौन रमा ताकह ने, तू ध्यान दह, फोकस कर। हाँ यो, होइत हेतै शायद। सही बात है ने, वीडियो बनबै पूरा वीडियो फोकस करे पड़े। खेला नहि बनले, नहि जेबी रा? खाना ताना बनि गेलै बस। चल यार, भूखो लगल। चलू, ठीक छै तऽ दोस्त साथी, अहूँ सब खाना जैकेट में खाओ। तेल जाइ लग छी छै। खाना उना खाइ लए। मुँह में तेल नहि। मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में।